अरे दिन के खाएंगे मटर पनीर और रात के खाएंगे अंडा। आ चढ़ल है पूस के ठंडा, टन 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 टन। दिन के खाएंगे मटर पनीर और रात के खाएंगे अंडा। चढ़ल है पूस के ठंडा, टन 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 टन। समझे? हाँ जी, समझ गए। का कह रहे थे हम, पता है? कहिए ना। अंडा तो खाते ही रहते हैं। और कहिए। मन कर रहा था कि चिकन चिली खाते। चिकन चिली? अरे चिकन चिली कहिए चाहे लॉलीपॉप चिली कहिए, समझे कि नहीं? अरे नहीं होगा तो रात में हम काम पर से घूम के आएंगे ना, तो लॉलीपॉप चिली हम आन देंगे आपको। अच्छा ठीक है, लेते आइएगा। खाने का बहुत मन कर रहा था। अरे जो बोलिएगा सो हम देंगे। यहाँ पे कौन है हमको रोकने वाला हैं? अच्छा, ये सब बात तो ठीक है, पर हम कह रहे थे एक गो बात से हमरा दिक्कत है। का दिक्कत है, कहिए ना। वो जो आपका पापा जी है ना। कौन बाबू? हमरा ससुर। अच्छा। हाँ। कहिए कहिए। वही हमेशा खांसते रहता है, ढो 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 ढो, बेमरिया के तरह करता रहता है। और आपको तो पता ही है हमारा नैहर कैसा है और वहाँ के लोग कैसे हैं। है ना? हम्म। तो जब भी कोई आते हैं हमारे घर से तो ये सब दिख के घृणा मानते रहते हैं। घृणा मानते हैं? हाँ। क्या करिएगा, बूढ़ा है, बूढ़ हो गया, उसको दमा के शिकायत है, समझे कि नहीं? इसीलिए ढांढा करता रहता है। तो हम समझ गए ना। लेकिन कहा है कि वो सब खिसिया के चल जाता है तो हमको अच्छा नहीं लगता है। तो आपको कहने का मतलब क्या है, साफ साफ कहिए हमको। हमरा कहने का मतलब यही था कि काहे नहीं बुढ़वा को वृद्धाश्रम भेज देते हैं। वृद्धाश्रम? हाँ, वहाँ पे जो भी होते हैं वृद्ध, मतलब होता है औरत मर्द सब, वहाँ पे रखा जाता है, वहीं पे उसका ख्याल रखा जाता है। अच्छा। हाँ। अरे आप जहाँ कहिएगा तहाँ हम बुढ़वा को भेज देंगे, आप काहे चिंता करते हैं आय? हाँ तो अरे इतना सुंदर हमको पत्नी मिला है, इतना बड़ा घराना को हमको ससुराल हो गया, तो तो यही आप जो बोलिएगा सो नहीं हम करेंगे। हाँ, तो यही लिए कह रहे थे कि बुढ़वा को वृद्धाश्रम भेज दीजिए। ठीक है ना? तो अच्छा रहेगा, तब हम सबके साथ रह पाएंगे अच्छे से, हमारे मायका का लोग भी आएगा, है कि नहीं? चिंता मत करिए, हम तो आज हम बुढ़वा को हम भेज देंगे। आते हैं ना बुढ़वा, तो उसको हम भेज देंगे वृद्धाश्रम। सही बात कहे, बात करके भेजे दीजिए। तो और क्या, भेजे देना है। बोले घबराइए आप नहीं। हम काहे घबराएंगे, जब हमारे पति हमारे साथ है तो घबराने की क्या बात है, है कि नहीं? आ गया देखो, अरे जिसका नाम चर्चा चल रहा था वही आ गया। आ गया मनमोहन। बउआ। हाँ। चुना लाल। ए, वनिया वनिया। हम करे के बात कीजिए, फिर ढो ढो कर रहे हैं आकर, हम हमरा भाई, पति यहाँ भाई, पे खा रहा है। खोखी से दम नहीं झेल जाय है। आई एगो कफ सिरप के शीशी किया नहीं खरीद के आनि दै छै? आई आ ओहिके बाद जे जारो से भरि राति हम कठुआइत रहै छी। ई फटलाहा चद्दरिमे हमरा रातिमे ठंडा नहीं कटै है। एगो जे खादी भंडार वाला चद्दरि किया नहीं खरीद के आनि दै छै, खादी भंडार वाला? अरे कथी के चीज में हाँ? तू तोरा हम जे खरीद के अपना पैसा के दिया से कथी के? अरे रे, हम तोहर बाप छियौ। आइ रिक्शा चला कऽ कमा खटा कऽ तोरा दुखड़ा धनिया कऽ कऽ जे है पोसलियौ पाललियौ। आब हमर अवस्था कम भऽ गेल तऽ तू नहि हमरा दऽ सकै छह खरीद कऽ? आइ कह ना। बाबू, एगो बात तू सुन ले हमार, बुझला कि नहीं? अरे जे के दूध दिया ओकरा बढ़िया से थैर के बना सोना के चिकन चुनमुन कऽ दिया। बुझला कि नहीं? ओकरा चारो दे में कोनो कमी नहीं करे, एकदम चारो भरपूर दिया कि दूध और बोमिया के दिया। आ जे माल दूध नहीं देते से? ओकरा की कयल जाए से तोरा नहीं पता? हाँ। की? अरे कसाई हाथे बेच दे है। सही कहे आप। कसाई हाथे बेच दे है। और वाह नहीं तो क्या बेटा। करेंगे तो घर में वाह। बैठा के उसको करना का है? बड़ नीक संस्कार हो तोहर आ बड़ नीक विचार हो। जे माल से तू दूध सब दिन खाइत एलही, आइ ओहि माल के दूध नहीं होते तऽ तू कसाई हाथे बेच देबही। एकदम एहिके सही। मतलब हम जे है कोनो काज के नहीं छियौ, अवस्था हमर कम भऽ गेल तऽ हमरा तू जाय टारि कऽ फेंक देबह अंगना से रे। आँय? एकदम सही बात बोले। ए जी, हम्म। वो बात कहिए दीजिए ना जो हम कहे थे आपको। कह दे। हाँ कह बौआ दीजिए। खीर बनेला हन की? अरे बा, मटर पनीरो देख रहल छियौ। बौआ काया कलंत भऽ गेल हमरा ई मटर पनीर आ खीर खा के लेल। कनिया कनि है तऽ दऽ दऽ दियौ। नहीं है अब, नाश्ता हम अपने कऽ लै दोनों छी। पति पत्नी के लिए बनाए थे, ए! आपके लिए नहीं ना बनाए थे, तो हम दोनों एगो गोटे बात तू खाएंगे। सुन रह साफ साफ। की कहै छै? तोरा आब एहि घर में कोनो जगह नहीं है, बुझलक नहीं? तोरा आब वृद्धाश्रम में हम भेज दै छियै आ ओतऽ रहिया, खिचड़ी एकदम बढ़िया से देतऽ खाइ लए, ओतऽ खिचड़ी चोखा खाइत रहिया। वृद्धाश्रम में तू हमरा भेजबे? आय, वृद्धाश्रम में? बुझियौ ई बेटा जन्मा के कोन सुख भेल हमरा? आय, आइ हमर अवस्था कम भेल तऽ कहै तोरा वृद्धाश्रम आश्रम में जाकर धोए। आपके लिए वही जगह सही है, समझा कि नहीं? वही जगह सही है आपके लिए। अरे हाँ हटिया जी, अहाँके पास रुपैआ पैसा है ना तऽ दुनू प्राणी जे खाउ नीक नुकुत बना बना कऽ, बुढ़बा के जे बेलाइयो दोसरा जगह, दोसरा जगह बेलाइयो। चला दे दीजिए। अरे सुनिया जी, है? आप घरे पर आइए, हम इसको हम दे के आते हैं वृद्धाश्रम में। वहीं पे रहेगा बुढ़वा अपना ठाठ मज से एकदम। हाँ। खाएगा खिचड़ी और जो भी बीमारी अपना वही हाँ। रहेगा ये। एकदम सही गप कहे है। चला। बौआ। चला। दे आइए जल्दी से। हम जान नहीं छूटेगा जायब इस बौआ, बूढ़े हम से। नहीं जायब। अपन घर दुआर छोड़ कऽ हम कतऽ जायब? आँय? अरे ओतऽ बड़ सुंदर रहबा तू, बुझलह? एतऽ जे रहै छहक हमरा कनिया के डिस्टर्ब होइत रहै है, बुझलह? तोरा तऽ पता ही हेतौ की हमर सासुर कते बड़का घराना के है आदमी। आँय, तोरा पता है ना? ओकरा दिक्कत होइत होतौ नहि? अरे एगो सार हमर जे है बैंक मैनेजर है आ एगो सार जे है से हीरा खसै है। उ सब जे आबै है घिन्ना माने है घिन्ना। तू ओतऽ खोखी करैत रहै छह तऽ हाँ। ताहि दुआरे तू नहि रहबहक एहि घरमे तऽ उ सब बेचारा आबै बीमारी जाबै नहि करत। पटतौ ना? हाँ हाँ, एकदम बहुत समझदार बाबू ठीक हमार काज हो करै गेलै। छै। चल। जाइए। ठीक काज करै छै। हाँ हाँ हाँ। जाइए। जे बूढ़ मे रहिएगा आप यहीं पे। हाँ हाँ, हम यहीं जा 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 काका, कहाँ लऽ जाइ छी काका? की तू हो जतरा पर हट टोकि देला मंगला, की टोकि देला? हट न, रास्ता छोड़ न हमरा सबके। कहाँ लऽ जाइ छी बोरिया बिस्तर लगे काका के? काका, कहाँ जाइ छ? बुझ। कहाँ जेबै बौआ रे? जहाँ ई नसीब लऽ जायत ततै ने हम जायब। आँय? कहाँ दून जे माल के दूध नहि होइ है ना तऽ ओकरा कसाई हाथे बेच दैयै, ताहि दुआरे हमर अवस्था कम भऽ गेल तऽ हमर एहि घरमे कोनो जरूरी नहि है। का कहै है चल तोरा वृद्ध आश्रममे जाकऽ धऽ अबै छियै। तो कोन खराब ओतऽ बात कहलियै गरम मंगला? गरम किया खिचड़ी कही भेटत। बुझली, कोन कोन दुखरा रजमा कऽ के एकरा पोसली पालली, एते गो केली, बियाह शादी कऽ देलियै जे हमरा सुख हो। आँय, पुतहु जे गरम गरम बना कऽ खुआएत, बेटा सेवा करत, पुतहु सेवा करत, आ से देखी ओकर की परिणाम भेट रहल। सेवा करे वाला ए। समय नहीं रहलै आब। ए, चुना प्रेम लाल। नहीं बचै है हमरा तऽ अपने। रे चुना लाल। ओकरा सेवा करे ला जाइ छियै। रे। आँय? तोहर दिमाग ने काज करे हौ? हैं? हैं? ई बूढ़ बाप के तू कथी ला वृद्धाश्रम भेजे छी? बता। आँय? छै ओतऽ रहतै तऽ नीक जकाँ से खेबो पीबो करतै। आँय? घर में आ कथी? ढाँ ढाँ जे करतै तऽ ओतै अपन करतै, घर में रहै है। खबरदार, चुपचाप रह, जे कह देले ज्यादा न बाजी है। ए। हैं? तू के छी रो? तू के छी? के छिए हम? हमरा घर के गार्जियन तू रे? हम गांव समाज के लोग छिए, एक शिक्षित इंसान छिए। बात करे या एक शिक्षित 2 जीबी जमाना के नहीं छिए, 5 जीबी जमाना के लोग छिए। बौआ, तू जे गांव समाज में ना करबी तऽ गांव समाज के लोग सब की करते? ए, तोरा देखले देखतो सीखले सीखते ने। लबर लबर में बाज मंगला हमरा बीच में, बुझलक नहीं? हमरा अंगना में की होए नहीं होए ओके फैसला तू कर दिले। हाँ, हम फैसला करबो। हम समाज छियै, सरपंच। समाज के लोग छियै, समाज में हरगिज नहीं होय देबो। बड़का तोरा गामा पता बने नहीं, समाज आएला हन। कल्ला पहाड़ होय है, नीचा पंच ऊपर परमेश्वर। गामा बनबे रे। गामा। तोरा तो इहो बाप हो आँय? ऊ इंसान से पूछी जकरा बाप माय नहीं है, ओकरा घर पर बुझी कुत्ता बिराजै है, भम पड़त रहै है। जे लोग घर में एकटा धिया पुता ने, जे घर में माय बाप ने, ऊ घर घर नहीं होई है, नरक होई है नरक। अरे माता पिता के जते सेवा करबी तते मेवा मिलतो। माता पिता के चरणों में चारो धाम होई है। बड़का ज्ञानी बने ला आएला हन, ज्ञानी ज्ञानी चल नहीं बन के तू। मजर नहीं दै है। नहीं मानते न ककरो बात के, नहीं ना मानते। बेटा नहीं, एक नंबर के कसाई है, कसाई। सुना सुना इधर सुना, ई जमीन कते कते है? ई जमीन बोला कते जमीन है? 1.5 कट्ठा घर आ रही है का। तू हमरा नाम पर लिख दा आ तोरा अकाउंट में हम 10 लाख रुपया जमा कर दै छियै। चल तू हमरे घर रहिया, चल। तोरी बॉय। ए जी। क्या कहे? पासा पलट रहा है, अब का करे? अब का करना नहीं, है? नहीं, का नहीं करना आपको है। पता है? हाँ, हैं? का? अगर जे ई बुढ़वा ई जमीन जथा सब ओकरा नामे कर देगा तो अपना सब कहाँ रहिएगा? तो इसीलिए तो हम हैं? कह रहे हैं रंग बदल दीजिए। रंग बदल दे? गिरगिट की तरह रंग बदल दीजिए, रख एकदम लीजिए बुढ़ा सही को। बात कहे। रुकिए, हम बात करते हैं। है, है, हमरा बाप के कता सिखेने पढ़ेने ले ल जाइ छी। बाप क्या करबा? हमर बाप है। तोहर तो बापे नहीं, तोरा जलमेबे नहीं केलको, तोहर बाप कता सेलू? मेरे पापा अभी जी हमर है। बाप भेले, हमर बाप भेले, हम ल दै ए, छियै, सेवा ए। सत्कार करबै। बात करे है के कहतो तोहर बाप? सब गांव के आदमी सब हमरे बाप कहते, तोरा पता हो? हैं? हम एकर बेटा छी कि तू छी रे एकर बेटा? तो सिर्फ नाम के लिए नहीं, कामों के लिए। तो की बात काम के लिए छियै ने तो? बाबूजी। हैं? हम अपने छियै, हम अपना बाप के लिए काम के। के बाबू? हाँ, छोड़ा नहीं जा। बाबूजी, अब कहाँ जाएंगे? वृद्धाश्रम नहीं जा। हाँ, चला घर घरे चलते चला। हैं। चल। नहीं, हम नहीं जब तोरा सब लग, तोरा सबके असली रूप हम देख लेलियौ। नहीं बाबू, आप फेर भऽ गेलै। ना जेबे नहीं जान, फेर की करबा कहाँ करबा, जे कोनो गारंटी नहीं यौ। नहीं नहीं, मंगला जे सब कहलकै सबटा बात समझ गेलियै। हाँ। उ कनिए उएह भऽ जाइ, कन कनि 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 छोटा छोटा बात भऽ जाइ बाबू। चला हमरा जा। चला जा घर जा। ए, जा। चलिए, इस बाबू का मटर पनीर के सब्जी आप हाँ, हाँ, आप अभी- पूरी दीजिए। हाँ, अभी खाने के निकाल लिए। के हम देते जाइ हैं। छी। चलिए। देख लेलिए दर्शक बंधु, आइ दिन अपना समाज में एहन एहन घटना हमेशा घटित रहे है। बेटा पुतहु जे है मटर पनीर चिकन चिल्ली खाइत रहे आ माय बाप के सुखलो रोटी पर आफत है। तो एहन नहीं होबे के चाही। जे माय बाप 9 महीना पेट में पालि के पोसि के पढ़ा के लिखा के बड़ा करे है आ से माय बाप के लोग भूलि जाए है, बुढ़ापा में सहारा नहीं बने है, ई सारा सदी बाल बच्चा गलती करे है। ताहि दुआरे जे गलती चूना लाल केलकै हन से गलती अहाँ सब कहियो नहीं करब, कहियो नहीं करब।